रसे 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 एना। एना आ ओहिमे आरो करऽ के की छै? एकदम रसे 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 मे पोखरि मे चलि जेबाक छै। एहिमे? हँ, अखन रुकू। आ बुझलियै? अहाँके देख के एते सुंदर हमरा कंसेप्ट याद दिमाग मे। वाओ, अच्छा, एकटा बात कहू तऽ, फिल्म के नाम की छै? अरे, नाम के छोड़ू ना, अहाँ काम करू ना, अहाँ स्टार नहि। छियै। ओहि नाम छै। फिल्म के नाम? हाँ। और नाम बुझू ना, अहाँ पर पूरा ठीक खा रहलियै। प्लीज कहू ना। अरे, वो अहाँ के दिमाग के बात होई, वो अहाँ के अदा के बात होई, चाहे वो बोली के बात होई, चाहे व्यवहार के बात होई, बिल्कुल आप फिट खाइए फिल्म के नाम। तऽ कहू ना जल्दी। सुनै लेल तैयार छियै? हाँ, लेकिन कनि धीरे से कहू। हेतै, सुनला के बाद तऽ मना नहि ने करबै? नहि। तऽ खाउ कसम। कसम। हाँ, तऽ फिल्म के नाम कहि दो। हाँ, जल्दी। देखियौ, फिल्म के नाम छै